बड़का गैस छै जे खाना बना के धेर देबै। सूट बूट पहिन के तैयारी भऽ गेलै, जेतै स्कूल में घुमाई करेला। हर बात झझे के बजना जरूरी छै किया? आराम से तऽ कहि सकै छी ने अहाँ, आराम से नहीं होय है बाजल। है अहाँ हमरा सिखाब, भोरे भोरे एला का दिमाग खराब करेला। बस करू भाभी, गलती भऽ गेल जे अहाँके टोकि देली हम। रहू अहाँ अकेले शांति घर में, जाइ छी हम। बड़ा आयल छलक हमरा समझाबेला। हम कथी ला केकरो समझैये, अपने सब सिखल पढ़ल अबै है। बाबू गोर लगै छियै। दाइ नीके रहा, नीके रहा। नाश्ता पानी केला? भरि पेट खा लेलियै हम। काका गोर लगै छियै। हाँ हाँ, खुश रह, खुश रह, खुश रह। जा मन दिल लगा के हाँ पढ़। बाबू जाइ छियै। जा। चुनालाल बाबू। हाँ। अपने बचिया छला? हाँ मनसुखा, हमरे बेटी छलै। कहलहुँ जे कहाँ गेल हन बचिया? बचिया हमर गेलै पढ़ै लए, बाजार गेलै पढ़ै लए। बाजार गेल हन पढ़ै लए? आइयो अपना टोल पे केकरो देखलियै हन जे अपना बचिया के बाजार भेजलकै हन पढ़ै लए? आँय? देखियौ, कोइ भेजै या नहि भेजै, लोक नहि पढ़ेलकै बेटीके तऽ हमहूँ नहि पढ़ाउ। हम तऽ एतबे जानै छियै कि पढ़ाइए लिखाइ केलासँ इंसानके मनुष्यमे गिनती होइ छै, आ बिना पढ़ल लिखल इंसान जानवरके समान होइ छै। काला अक्षर भैंस बराबर तऽ नहि ते ओ भेलै। ताहि दुआरे हम चाहै छी मनसुखा कि गरीबियोमे रहि कऽ अपना बेटीके पढ़ा लिखा कऽ शिक्षित बनाबी, हम से चाहै छी। हमरा कहैके मतलब ई बात नहि छलै। अरे जोर जुआन बेटी छोट छिन घघरी पहिर कऽ बाजार जेतै पढ़ै लए, कनि सोचि कऽ देखियौ, सोचि कऽ आइयो देखियौ युग समय कते खराब छै। अरे अपना गाँवके कोइ बचिया गेल हन बाजार पढ़ै लिखै? बस कर मनसुखा, अरे इंसान खराब नहि होइ छै, इंसानके तऽ सोच खराब होइ छै, सोच। अरे हम ठीक रहबै ने तऽ दुनियावला हमरा किछु नहि कऽ सकैए। खैर कोई बात नहीं, अहाँके बेटी है, अहाँ जानू। हमरा तऽ जाके छल मूँग तोड़ै लए, चलै छी। पानी पिए वाला यऽ? केहन केहन लोक सब समाजमे है से नहि जाय। अब लोक सब नहि अपना अपना बेटीके पढ़ेलकै लिखेलकै तऽ हमहूँ नहि पढ़ाउ लिखाउ बेटीके। काली मेघा काली मेघा पानी तो बरसा, आ सूखे धरती को तू प्यास बुझा। काली मेघा काली मेघा पानी तो बरसा, सूखे धरती की तू प्यास बुझा। धरती को फोफी, फोफी। ढोरबा? हाँ। के बात, आइ कॉलेज नहीं गेलियै? आइ हमरा बरतुहारी आबऽ वाला छै, देखा सुनी ला। ओ बरतुहारी, यानी कि शादी कर रहल छी? अच्छा, एते बड़का खुशी के बात छै, अहाँ लड्डुओ नहीं खियेली के? हाँ, मुँह मीठा नहीं करबेली, अतबो हक नहीं छै हमार। रे, हम बात की छै? शादी कऽ कहाँ रहल छी, लेकिन बाबूजी जिद करै छथुन ने, तें दुआरे कहली तोरा मन छह तऽ बजा ल घर तक के। ओ अहाँके शादी करे के मन नहीं है किया? लड़की पसंद नहीं है की? हाँ, लड़की तऽ सुंदर छै। तऽ फिर? गोरी चिट्टी छै, पढ़ल लिखल छै। तो फिर कोन बात के दिक्कत? लेकिन देखियौ, सुंदरे भेला से नहि होइ छै, कम से कम दिल में जज्बाक चाही। बाजू ना, आखिर उ कोन खुशनसीब लड़की छै जे कि अहाँके दिल में बसैया? हाँ, की बताउ फोफी, दिल में तऽ अहाँ बसै छी, लेकिन हमरा हिम्मते नहि करैया कि अहाँके कहू तऽ केना कहू। ए केमहर खो गेली? की भन बना रहल छी? जे कहै छी कस के बाजू ना, हता कि हमहूँ सुनू। आखिर के छै ओ लड़की, बताउ। अरे छोड़ू ने ओ बात। अरे आने काल अहाँके पता लगे जायत। अहाँ के अहाँ नहि बतेबै? नहि बतेबै, कोई बात नहीं, दोस्त छी अहाँके, आइ ने काल्हि हम जानि लेबै, बुझलो ना? जाउ, चलली हम कॉलेज, बुझला? ए सुनू ना। के? अरे कहलहुँ जे पोस्ट ऑफिस में वैकेंसी निकलल छै, तऽ ओहिमे किया नहि अहाँ फॉर्म अप्लाई कऽ दै छी? हम अब फॉर्म अप्लाई करिए? अरे अतः तक पढ़ो लेली हम, ओहो बहुते बड़का बात छै, और अतः तक पढ़ली ओहो अहाँ सबके मेहरबानीसँ। हमरा अखनो याद यऽ कि शुरूसँ लऽ कऽ अखन तक अहाँके किताब लऽ लऽ कऽ पढ़ली, और जहाँ भी हमरा जरूरत पड़लै जे चीजके, हर जगह अहाँ मदद केली हमरा। अहाँके एहसान हम जिंदगी भर नहीं भूलब। बात रहे नौकरी के, तऽ नौकरी के सपना हम कहियो देखबे नहि केलिए। अरे नौकरी तऽ ओ इंसान करे छै जकरा पीछे कोई सपोर्ट करे वाला रहे है। और हमर बाबूजी किसान छथुन, कतौसँ 2 रुपया के आमदनी नहि छै, तऽ कहाँ से हम नौकरी करिए, कहाँ से? और बात रहलै भाभी के, तऽ हमरा से तऽ कहियो से सीधी मुँह से बाते नहि करे है, कखनो नहि सीधी मुँह से बात करे, हमेशा टेढ़ी में जवाब दैत रहे कोई भी बात के। तऽ केकरा पर हम फोफी, अरे अतेक जल्दी इंसान के नहीं हारबाक चाही, हिम्मत से काम लिया। हैं? गरबा अहीं बताओ ना, बताओ ना अहीं केकरा सहारे हम आगे बढ़े के सपना देखिए? आखिर के मदद करते हमर, जेकरा सहारे हम आगे बढ़िए, के मदद करते? हैं? भरोसा रखो, ये जहाँ तक मदद करे के जरूरत पड़ते ओहिमे हम मदद करब अहाँके। हैं? बाप रे बाप, अहाँके ई एहसान हम जिंदगी भर नहि भूलब, जिंदगी भर नहि। तोरी बह, बाप कहै छल कि हमर बेटी जाय है कॉलेज पढ़ै ले, यहाँ तऽ दूसरे नॉलेज ले रहल है। सुआत कही कि छोट सिन घघरी पहिर के कतऽ जाइए, ई तऽ अपन आशिक के देखबे ला जाइ छल। हैं, बड़ा के बाप के गुमान छल, आइ हम ओकर गुमान हम तोड़बै, हम तोड़बै गुमान। खूब गुल खिलाओ, खूब गुल खिलाओ, जाइ छी हम। फोफी, लेट भऽ रहल छै, दुनू आदमी चलै छी आ पोस्ट ऑफिस में अप्लाई कऽ दै छियै। ठीक छै, चल। चल बस। केकर नजर गुजर लग गेल हमरा भैंसी का, से दूध देखक दिन पर दिन घटले जाय है। आँय बुझक तऽ कोनो चीज में कमी देने छियै, हरियरी दैते छियै। चल भैया। मनसुखा। हाँ। की बात? अरे माले महिष में लागल रहबा कि दुनिया संसार के देखबो ह? रे बौआ, तोरा कहे के मतलब की छौ? हमरा कहे के यह मतलब यह कि अहाँ कहै छलियै कि हमरा बेटी पर बड़ नाज है, हम बेटी के कॉलेज में पढ़ाबै लिखाबै छी, हमर बेटी नाम करत। की नाम करत? अरे तऽ हम अहाँके बेटी के देखलहुँ हन। है, की देखले रे? की देखले? की देखले हन? नाम मतलब? अरे उ जे अपन पोखर नहीं है, पोखर भीड़ पर एगो छौड़ा साथे मोटरसाइकिल वाला छल, ओकरा साथे देखलियै हन खूब हंसी मजाक करत, खूब रासलीला मनाबै छल अहाँके बेटी। फट फट, एक लबा जाओ आगे बात लेता हूँ हमरा बेटी के बारे में। अरे हम लबा भला बाजै बुरा छी। बाजने या हमरा तखन से हमरा ना हमरा बात में विश्वास नहीं होइया ना, जाके अपन बचिया से पूछियो। अरे एना एते गांव समाज के लोग सब नहीं छै मूर्ख कि अपना बेटी के नहीं भेजाबै छै पढ़ै लिखै ले। फट, फिर बदले, फिर बदले तू। भाई। अरे हम की अरे तू बाजै? हमरा घर के पाछे तू हाथ धो के किया पीछे पड़ल छै? हाँ? बुझल। हाथ धो के पीछे किया पड़ल छै हमरा घर पर? हयो हम अहाँ किया के घर के पीछे हाथ धो के पड़ब? अहाँ के तो हम नीके बात समझाबे ला एलो हन, मगर हमर बात के अहाँ के टेक लागैया। कथी ला अहाँ समझबे नहीं? समझबे ना, जाके अपना बेटी से पूछियो, अपना आँख से देख के एलो हूँ आँख से। हँ, बात करे है कर। हे भगवान, ई की बात सुनि रहल छी हम मनसुखा मुँह से? की बात सुनि रहल छी? कि ई बात गलत है कि सही है? कन एहि बात के हमरा पता लगबै पड़त। भाभी की करै छी यै? कहलहुँ किया कनि मोबाइल दिअ ना। किया अहाँके बाबूजी मोबाइल हमरा कीन के देने यऽ जे अहाँके मोबाइल दू हम? अरे हमर भैये देने हँ, लेकिन दिअ ना, कनि काज यऽ हमरा। हम नहीं देब अपन मोबाइल अहाँके कोनो मुंसा सबसे बात करे ला। हे भगवान, ई तऽ पागल है एक नंबर के। अरे हम मुंसा सबसे बात नहीं करबे, कनि काज या फोन करे के हमरा एक जगह। हम अपन फोन अहाँके नहीं दे सकलियै। छोड़ू, खाना पीना बनलै? कल अहाँके बाप के नौकर छी जे बना के देब अहाँके खाय ला? अहाँ से तऽ मुँहे लगानाइ बेकार है, बेकारे हम अहाँ से मुँह लगा लै छी। तखन तऽ जे ढंग से कोनो बात के जवाब अहाँ दऽ देबै तखन तो हरदम तिखगर बोली बजैत रहे हरदम। एहन कोनो भेल ग? जखने हम सीधे मुँह से कोनो बात पूछियो हमेशा टेढ़ जवाब दे है, हमेशा टेढ़ जवाब। अरे कथी के हल्ला भऽ रहल हो अंगना में? आँय, कोन बात के हल्ला है ये कनिया? हो हल्ला कथो कने भऽ रहल है? भौजी से हम कखन तो कोनो बात करै छियै तऽ जखन तखन टेढ़िए जवाब दैत रहै है। चुप तू, तू तऽ चुपे कर। हँ, कथी कहलियै खाली? ई हमरा से मोबाइल मांगलखिन हँ तऽ हम नहीं देलियै ताहि दुआरे। मोबाइल मांगल के मोबाइल के करबी तू? मोबाइल के करबी? कनि काज छलै हँ। काज छलै? हे मर सुन पहिले, हे मर सुन, आ की सुनि रहल छै तोरा बारे में शिकायत? कथी? शिकायत एगो एलो हन। की बात सही है कान? कोन बात, कथी के शिकायत? फेर अंठेल नहीं कर बात के, बात अंठेला तो हम फेर देखा देबू तोरा। बाबू हम सही कहै छी, हमरा कुछो नहीं पता कथी के शिकायत एलो हन, के कथी कहल का तोरा? के कथी कहल का? आइ गे तोरा हम कथी ला भेजै छौ बाजार पढ़ै ला ने गे? हाँ। हाँ? तो पढ़बे तो करै छी ने, हम कथी करै छियै? पढ़ौनी छोड़ के आ तू छड़ा मनसा से गप करबे? हो। ककरा से बतिया छली गे? यानी कि ई बात तोरा तक चलेला, तोरा तक चलेला। तो की तू चाहे छी हमरा तक नहीं पहुंचे? आय हो बाबू, गांव के लोग सब कते दोगला चुगला सब है, क्या कते दोगला चुगला है। कोई आदमी अगर केकरो से कतौ बात रास्ता पे बतिया है त कथी गलते है, गलते है। फट जुआन जहान भेला आ तब तू दोसर में छड़ा मनसा से गप करबिही तो लोग की कहते गए? गलते न सोचते गए। हो बाबू, हम कुछ गलत करबे नहीं तू केली। की चाहे छी? बुढ़ापा बाप के तू मजबूरी के फायदा फायदा उठबै छै। हो बाबू, हम किया फायदा उठेबै? हम कहाँ कुछ गलत करै छी जे तोहरा के बारे में गलत सोचे छा? आरो चढ़ाथिन बेटी के माथ पर। अहाँ के लोक ने गेल औरो चढ़ाथिन? पूछते छै ने, सवाल जवाब पूछते छै ना। देख बेटी, तू जे एहि तरह के बात करबी, ककरो से गप सड़का करबी, तो गांव समाज के लोग सब इएह गलते सोचते। तू भले तू नीक छी, लेकिन गांव समाज के लोग नीक नहीं कहतो तोरा, कहते छोड़ी एहि तरह के बात एकर। ताहि दुआरे कहै छियौ बेटी, आइ तारीख के बाद तोरा हम पढ़नाइ लिखनाइ सबटा बंद कऽ दै छियौ आ कतौ जाइ छी लड़का बढ़िया ढूंढि के तोरा शादी विवाह कऽ कऽ हम फ्रीये भऽ जाय। ई की कहै छह? ई तू की करल? हमर पढ़ाई लिखाई बंद करबह? ओ हमर जिंदगी बर्बाद भऽ जेतै। हम तऽ अत तक पढ़ले लिखले, आब तू कहै छह पढ़ाई लिखाई बंद कऽ देबै। नहीं बाबू, एना नहीं कर। अखन हम शादी ब्याह नहीं करबै, नहीं करबै शादी ब्याह अखनी। अखनी हमरा और पढ़े के आगे और पढ़े। कथी पढ़बी आगे? आब कथी पढ़बी? हाँ बाबू, हम आगे पढ़ ला चाहै हमरा छी। सही में गांव समाज के लोग सब कहै छै बेटी के नहीं पढ़ाओ, नहीं बाजार जाय दियो, लेकिन तैयो हम बात काटि के गांव समाज के लोग के आ तैयो तोरा चाहलियो हम पढ़ा लिखा दी। बाबू, आँय? बाबू हमर पढ़ाई नहीं ने बंद करबाबा, पढ़बे लिखबे हम आगे जरूर बढ़बे। कितनो पढ़ लिख लेबे तैयो सासुर में जाके चूल्हे नीपे पड़तो, बर्तने माजे पड़तो, ई नहीं ओतऽ जाके कलम चलबे पड़तो। बाबू ई जरूरी नहीं छै कि जाके चूल्हे नीपे बर्तने मजबे। पर जतबे बात कहियो ओतबे सुनल कर, हमरा से मुंह नहीं लगायल कर तू कखनो। हाँ कन्या की कहै छथिन? कुर्ता लाओ, कुर्ता लाओ हमरा। हम अखन के अखन जाइ छी कतौ लड़का भजिया क आ एकरा हम शादी विवाह कऽ के फ्रीये भऽ जायब। बाबू तू ई की कर रहल छ, की कर रहल छ? अते दिन से हमरा विश्वास केला, कुछ दिन और विश्वास केला। बहुत विश्वास केलियो बेटी, बहुत विश्वास केलिए। जुग जमाना खराब यऽ, हमरा डर होइए कहीं ऊंच नीच भऽ जाए तऽ हम कतौ भऽ के नहि रहब। बाबू तू नहीं डर, एहन कुछ नहीं करबे हम, जैसे कि तोहर कन्या। पैर गिरता। अहाँ देखैत रहबै, हम आबै छी। बाबू, बाबू हमके बात तो सुना बाबू। घर से बाहर नहीं कली है, कह देलियो अखन के। एना नहीं नहीं करा। हे भगवान, केहन जमाना चलि एलै। एक माय बाप बाल बच्चा के लिए की की सपना देखे, आ जब वो बाल बच्चा एहि तरह के बात करते तब माय बाप के पागे न गिरते। हे भगवान, हे भगवान, अब तो हमर घर से निकलना ही मुश्किल भऽ गेल, घर से निकलना ही मुश्किल भऽ गेल। हमरा तऽ बड़ घबराहट भऽ रहल है। ई बात हम ढोरबा के बता दै छी, कहि दै छी ढोरबा के फोन कऽ कऽ कि एना एना दिन एना एना राति है। फोफी, आवाज नहि करू, आवाज नहि करू, हमर भौजी उठि जेतै। ते झूठ तऽ की भऽ जेतै? नहीं उठे के चाही, नहीं जाने के चाही, अगर जान जेतै तऽ आफत भऽ जेतै। ए तऽ भौजी के बता दियौ ना। नहीं, अभी न, काम भेला के बाद बतेबै। एके बेर जब काम भऽ जेतै अपना सबके तकर बाद बतेबै। ओ ठीक छै, ठीक छै। भौजी उठे एहिसँ पहिले निकलू चलू। चल। राम जी के इच्छा से सब बात फाइनल भऽ गेल हन। हम चाहै छी एकरा बियाह शादी कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जाए, फ्री भऽ जाए। कनिया, ये कनिया। एलहुँ बाबूजी, आँखि लागि गेल छलन हँ। हट, दिना के सुतनी वाला एगो बीमारी धऽ लेने है अहाँके। आँय? अरे दिन के काम काज लोग करतै कि जते सुतै लए? हर हमेशा खाली सुतनी वाला एगो बीमारी धऽ ले। एह, जे काम से गेल छलखिन से काम भऽ गेलन? राम जी के इच्छा से बात विचार पूरा फाइनल भऽ गेल। लड़का वाला मंगल के कनिया 5 लाख रुपया। हम कहलिए हो बाबू, 5 लाख रुपया नहीं दऽ सकबह हम, किया तऽ हम गरीब आदमी छी, एते कतऽ से देबह? तऽ 1.5 लाख पर कनिया बात भेलै, 1.5 लाख रुपया पर राजी भऽ गेलै। दाइ जे ओहि घरमे जेतै ने तऽ बड्ड खुश रहतै। कहलहुँ कनिया, ई खुशखबरी दाइयो के सुना दियौ। कहाँ गेलै दाइ फोफी? बाबूजी, कनि आँखि लागि गेल छलैया, घरमे पड़ि रहल यऽ, नहि जानै छै कतऽ गेलखिन हँ दाइ। बुझक अहाँके नींद एते बड़का पहाड़ भऽ गेल से के कतऽ गेलै नहि गेलै सेहो नहि अहाँ देखलियै। आँय? अरे देखियौ ने एखन तो ई काल्हि के कहाँ गेलै, ककरा अंगना गेलै? अरे बेटी रहत तहन ने भेटत अहाँके। ए मनसुखा, तोहर कहै के मतलब? कहे के मतलब, अरे भरि गाँव में तऽ अहाँके तऽ नाक कटवा देलक बेटी, लोग थू थू करै है, थू थू। है, की की अना सोना बज रहा हो तू? की अना सोना बज रहा हो जा? अनाप शनाप अरे हम की बात है? बाजै कन छी। खोल के बात। हम बहुत खुश छी, बहुत खुश छी, बहुत खुश छी। दरबटा में गाड़ी रोको, गाड़ी रोको, गाड़ी रोको। रोक। गाड़ी रोको ना। अरे गाड़ी किया रोकू? अहाँ रोको ता, रोको गाड़ी। आ, लिया लिया लिया, गाड़ी रोक देलहुँ, की बात? आइ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी, बहुत खुश छी कि हमरा नौकरी मिल गेलै, ओहो सरकारी, सरकारी नौकरी। रे तऽ घर पर चल के ई बात ने बाबूजी के कहबै ई अहाँ। बाबूजी के कहबै तऽ बाबूजी बड़ खुश होते, हमर बड़ खुश होते बाबूजी। सही में कहै छियै कि जब जे बाबूजी जे है नौकरी के बात सुनतथिन तऽ बहुत खुश हेथिन। हाँ। गाँव घर में घूम घूम के कहते कि हमर बेटी के नौकरी भऽ गेलै, नौकरी भऽ गेलै। आ ई सब जे भेलै हन बस अहाँ कारण। शुरूसँ लऽ कऽ अभी तक अगर अहाँ हमर मदद नहि करतियै, नौकरी हम कखनो नहि हासिल कर सकतियै, कखनो नहि। बहुत बहुत धन्यवाद, हाथ जोड़ि के कहि रहल छी। एते हमरा खातिर कोइ नहि करतै जते कि अहाँ केली। एकटा सच्चा इंसान होइके नाते हम अहाँके मदद केलहुँ हँ, आ एहिमे केवल हमरे मदद नहि छै रे, अहूँ तऽ दिन राति इकट्ठा कऽ कऽ जे है मंजिलके हासिल केलहुँ हन। इंसान एक बार जे माथामे लक्ष्यके बारेमे बात ठानि लै छै कि हमरा ई लक्ष्य पाबऽके छै, तऽ ओ आइ नहि काल्हि जे ओ लक्ष्यके लोक पाइए लै, आ सएह काज अहाँ केलहुँ हन। जे कि हम अहाँके साथ लऽ कऽ ओ लक्ष्यके पा लेलियै है ना? हाँ। Thank you, thank you so much एते साथ दैके खातिर। चलू ने तऽ घर तक छोड़ि दै छी। नहि ढोरबा, नहि, घर तक नहि, बस आबि गेलियै, कनिके दूर बचलै हन घर। हम घर खुद चलि जेबै, अहाँ नहि जाउ, किएकि जानिते छियै गाँव घरके लोक सब अगर कोइ देख लेतै ना तऽ गलते सोचतै, कहतै एगो लड़का एगो लड़की जा रहल तऽ गलते है। ताहि दुआरे हम नहि चाहै छियै कि हमर आओर अहाँके रिश्ताके कोइ गलत समझे। अहाँ जाउ, हम चलि जेबै घर, आओर जाके सबसे पहिले ई बात हम बाबूके कहबै। हम बाबू ई बात सुनते मात्र बहुत खुश होतनि, बहुत खुश। अरे खुश तऽ हम तब हेबो जब तोरा दुनू के हम मारि देबो। बाबू, बाबूजी, बाबू देखलियै तो ई की कर रहल छौ? देखलियै ना? वाह बेटी वाह, की कहने छलहुँ? बहुत नीक काम केला तू, बहुत नीक काम केला। बाबू, आखिर बात की है? ई बंदूक उठा के डराय के की बात छै? ट्रैक्टर की बात छै, सब पता चलि जेतौ। अरे हम जे जानतौ हमर बेटी एहि तरह के बात करत तो हम तो कहिया के नहीं जहर आन के हम पिया देने रहिती, हम मारि देने रहितौ हमेशा हमेशा के लिए। नहीं हमर बेटी जिंदा रहिता, नहीं हम कदम उठैता, लेकिन हम बहुत बड़का गलती कऽ चुकलहुँ हन। बाबू ठीक छै। बहुत बड़का गलती कऽ चुकलहुँ हन, लेकिन ओ गलती आब नहि करब, आब नहि करब। बाबूजी, ई की अनाप शनाप अहाँ बाजि रहल छी? सही तऽ बाजि रहलै अहाँ हन। रहि दियौ। सही तऽ बाजि रहल छथिन। बाबू, तोरा जे मन करे, हमरा मारे के मन करे ना, मारि दा हमरा, मारि दा, लेकिन एगो बात हमर सुनला, तोरा के कथी कहलका? अगर कोई कुछ कहबो केलका ना तो गलत कहलका। खबरदार, गलत और सही के फैसला करे वाला तू के छे? तू के छे? सही में कहलियो, हम कोई नहीं छिए, हम कोई नहीं छिए, जहाँ तू कहबो सेहा बात चलते। लेकिन बाबू, गांव घर के कोई इंसान नहीं चाहे है, कोई इंसान नहीं चाहे कि कोई आगे बढ़ो, आगे महा पढ़ लिख कर तरक्की करो, नौकरी चाकरी करो। फट गांव समाज के लोग सब सही में हमरा कह रहल छल, ये बेटी के की पढ़बै लिखबै छी, कथी ले फालतू में बर्बाद करै छी पैसा के, हैं? लेकिन सबके बात काटि कऽ चाहलहुँ हम अपना बेटी का पढ़ा लिखा के आगा बढ़ाऊ, ताकि हमर बेटी नाम रोशन करे। आ तू केहन भऽ गेलै, नाम डुबा देला हमरा, इज्जत के बारे में कम कनको नहीं सोचली। बाबू कम से कम हमर बात तो सुना। अरे की अरे सुनत कथी अहाँके बात सुन तो, तोरा बारे में हम कते सोचे छी से हमर बेटी एहि तरह के बात नहीं कह सकै, आ तब एहि तरह के बात सुनलू हन, धरती आसमान एक देखाई लगल, कनको माया नहीं भेलौ, कुलक्षणी कहाँ के नहीं तहन। बाबू बस करो ना, हमरा पर लांछन नहीं लगाबा, हम नहीं छी खराब। की नहीं छी खराब? हम ओनाहिते देखलू हन। हैं? कथी देखलह तू? हैं? कथी देखलक हन? ओहो दिना देखलियो तोरा यहाँ, यहाँ छोड़ा के साथे बात करे तू यहाँ पर, आ फिर मोटरसाइकिल पर देखलियो जाइत तोरा। अहाँ सबके मन में जे बात ई घूम रहल हन जे लड़की किया के संगे जाइ छलै, तऽ ओहो बात के अहाँ गौर से सुनि लिअ। अहाँके बचिया हमरा संगे जाइ छलै, आ किया जाइ छलै ओहि बात के आइ तक नहि खोजलियै, एक बार कहलियै अहाँ सब। तो बस करू, जब हमर बाबू के खुद हमरा पर विश्वास नहीं है, अपन बेटी पर विश्वास नहीं है, तो अहाँ कोनो बात के सफाई किया दऽ रहल छियै? की अहाँ चुप चुप, गांव घर के लोग जे ताना मारि रहले हँ, ओहि ताना के हम जे है खत्म करे चाहि रहलियै हँ। अहाँ किया गलत सुनबै लोग के बात? बाबूजी रे, अहाँ के बेटी हमरा संगे जाइ छल रोज मोटरसाइकिल से, लेकिन कोनो प्यार मोहब्बत करे ला नहीं, इश्क नहीं करे ला हमरा संगे जाइ छल रे। बेचारी तऽ पढ़ल लिखल छै, और हमरा से दोस्ती कऽ कऽ बेचारी पढ़ाइए लिखाई के बारे में हमरा से कोनो विचार केलकै हँ जे ई चीज केना होइ छै, ओ चीज केना होइ छै, ई पढ़ाई केना होइ, ओ पढ़ाई केना होइ है। आइ ओकर नतीजा देख लियौ कि बेचारी के सरकारियो नौकरी भेट गेलै। सरकारी नौकरी? हाँ, अहाँके बेटी के पोस्ट ऑफिस में सरकारी नौकरी भेट गेल यऽ, आ ज्वाइनिंग लेटर से आबि गेलै। हाँ बाबू, ई ढोरबा सही कहि रहल छियै, सही कहि रहल छौ। अहाँ तऽ साक्षात भगवान छी, अहाँ देवता छी, देवता। ई एहसान केना चुकायब अहाँ? बाबूजी केना चुकायब? बाबूजी। अरे ई की कऽ रहल छी? उठो। ई हम नहि कहै चलू गलत छै, ई तऽ गाँव समाज के ताना सुनि सुनि के, ताना सुनि सुनि के। बाबू उठ। तब एहि तरह के हम बात कहलू। बाबूजी। लेकिन बहुत बड़का गलती भऽ गेल। और बाबू अतबे नहि, अतबे नहि, शुरू से लऽ कऽ पढ़ाई हो लिखाई हो, आ जहाँ तक कि हम नौकरी हासिल के लिए हन तो इनके बदौलत, इनके बदौलत हमरा खातिर भाग दौड़ नौकरी में जहाँ जहाँ जे जे पेपर लाबऽ पड़लै, पैसा खर्च भेलै, सबटा हिनकर भेलै, सबटा हिनकर। आ तब जाकऽ एते मेहनत कऽ कऽ हमरा नौकरी दियलखुन, ओहो सरकारी। बेटी, बेटी, गाँव समाज के लोग सब का ताना सुन सुन के तोरा एते बड़का बात कह दिलियो, तोरा ऊपर एते बड़का लालचन लगेलियो, लेकिन हमरा नहीं करबाक चाही, ई सब नहीं करबाक चाही। बाबू अगर अखनो, लेकिन करियो तो करियो की, हम बेबस छे न। अगर अखनो तोरा नजर में कनिको हम गलत लगे छियै तऽ तोरा हाथ में बंदूक छ, मारि दे हमरा, हम कुछो नहीं कहब। नहीं बेटी, कुछो नहीं। हमरा तो शुरुए से विश्वास छे कि हमर बेटी गलत नहीं भऽ सकैया, गलत नहीं भऽ सकैया। गलत आर गाँव समाज के लोग होइ छै जे कतौ कुछ देखलक नहीं सुनलक आ उकबा उठा देलक कि फलमा यहाँ ने चिलबा वहाँ ने, ककरो ऊपर आलंछन लगा देलक। ओनाहिते भी हमरा देख कऽ लोग सबके आँखि में गड़े छलै कि गरीब के बेटी एते आगे बढ़ि रहल है, ताहि दुआरे तोरा बुला भला कहलका, हमरा बारे में बुला भला कहलका। और काका तू तू हाँ कहने छह ना बाबू के ई सब बात? हमरा पूरा विश्वास है कि तू हाँ कहने छह। किया एना कहल? तोरा तऽ बेटी दाखिल छियै ने, तोरो घर में बेटी ह, ओकरा पे जब कोई लांछन लगे छै तऽ केहन मन होता तोहर कि जब ओकरा कोई लड़का वाला देखै छै तऽ स्वीकार करता है? अगर तू लांछन लगा के पूरा गांव में बदनाम कर देबह तो स्वीकार कर दो तोरा बेटी के कोई लड़का वाला घर देखिए तो ता बेटी, बेटी गलती हो गेलो, माफ कऽ दे। हम नहि बुझलियै कि तू एते बढ़िआँ कदम उठेलियै हन। हम तऽ कहलियै कि गाँव समाजमे कि लड़की सब देखै छियै भागि जाइ हइ, की करै की नहि करै, उएहसँ डर लगै छल हमरा। ताहि दुआरे तोरा बाबूके सोचलियै कि कहीं तू गलत कदम नहि उठा लेबही, ताहि दुआरे तोरा बाबूके हम काका कहलियै। नहीं नहीं, तू अपन नजरिया बदला, तू अपन सोच बदला। सही कहलियै। देखा के नजरिया बदला। एक लड़का एक लड़की कदम खा रही, एकर मतलब ई नहीं कि गलते है। कोई सही अच्छा कहलियै। काम के लेल तो विचार कर सके है, अच्छा काम के लेल तो बात कर सके है। हम गलत नजरिया से तोरा देखलियो, मगर नहीं बाबूजी। बिल्कुल ठीक छै, ठीक छै। अगर हमर सलाह अहाँ मानै छी तऽ एकटा बात कहू। कहू ने, अहाँ की कहै लए चाहै छी? हम कहि रहल छलहुँ कि फोफीके हाथ हमरा हाथमे दऽ दिअ, हम हिनका शादी करै लए तैयार छी। आ ओहो बाबूजी अहाँके एकटा पैसा नहि लागत, हम बिना पैसाके शादी करै लए तैयार छी फोफीसँ। ई तऽ आओर सौभाग्यके बात, ई तऽ आओर खुशीके बात छै कान जे अहाँ हमरा बच्चा सब विवाह करब, ई तऽ आओर नीक रहतै। बाबू रे, हम तऽ भागवला छी जे एहन पढ़ल लिखल आओर संस्कारी लड़की जे है हमर पत्नी बनल। बौआ एना करू, अहाँ अखन जाउ घर, हम अहाँ बाबूजी से गप करै लए हम आबै छी। ठीक छै बाबूजी, ठीक छै, हम चलै छी। खुश रहू, खुश रहू। कॉफी, हम चलै छी। ठीक छै। और अपने शादीके तैयारी करू। इलिया, बाबूजी के ज्वाइनिंग लेटर देखा दियौन। ई देखो, ज्वाइनिंग लेटर मिल गेल है। जय भगवान, जय भगवान, हे माँ भगवती। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे लोग कहै कन बेटी कुलक्षणी होइ छै, बेटी कुलमे दाग लगा दै छै, बेटी तऽ माथाके बोझ होइ छै। लेकिन हम कहै छी एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि छै। अरे देखलियै आइ हमर बेटी पढ़ि लिख कऽ अपन नौकरी हासिल कऽ लेलकै आँय, आ नाम रोशन कऽ देलक, हमर नाम ऊँचा केलक। ताहि दुआरे अपने सबके कहै छी बेटीके बोझ नहि समझू। अरे बेटीके पढ़ाओ लिखाओ, जेनाहिते बेटाके पढ़बै छी तेनाहिते बेटियोके पढ़ेबै लिखेबै तऽ अपन आगाँ बढ़त, अहाँके नाम रोशन करत।